जखन प्राण निकलै छै सरकार, जे पाप केने रहैत है, पापी मनुष्य के यमराज के दूत के डर से वस्त्र में विष्ठा मलमूत्र निकल जाइ छै। तऽ पापियो मनुष्य के उद्धार के लेल मरे काल में जिनका मुंह में शालिग्राम के स्नान करेला के जल पिया देते, ओ मनुष्य वैकुंठ लोक प्राप्ति करे। जकरा ऊपर अकाल मृत्यु लिखल हेतै, अगर शालिग्राम भगवान के स्नान करेला जल नियम से एक वर्ष पी ले, ओकर अकाल मृत्यु टलि जाइ छै। असाध से असाध कैंसर रोग तक शालिग्राम और तुलसी पत्ता से दूर हो जाइ छै। अकाल मृत्यु हरणम सर्वव्याधि विनाशनम, भगवान विष्णु शालिग्राम के जलपान कला से अकाल मृत्यु दूर भ जाइ छै, बीमारी दूर भ जाइ छै, पुनः एहि संसार में ओ मनुष्य नहीं अबै छै। शालिग्राम शिला दोयम, शालिग्राम शिला के जल हर वैष्णव के पान कर छियै, ओहि पर गमछा ओढ़ा दै छियै कलश के ऊपर और कहै छियै शालिग्राम भगवान के, सत्यनारायण भगवान के पूजा भऽ गेल। ओ पूजा के पूजा नहि मानल गेलै है जाबे तक सत्यनारायण भगवान के पूजा में शालिग्राम भगवान नहीं आयत, ताबे तक अहाँ के पूजा करेनाइ निष्फल छै। नहीं घर में शालिग्राम हुआ तो गांव में अगर मंदिर हुए तो मंदिर से भगवान मंगवा के ओहि शालिग्राम के पूजा करी, तखन सत्यनारायण भगवान के पूजा करेला के पुण्य प्राप्त। अन्यथा पूजा केने नहीं केने बात बराबर। लेकिन हमरा अहाँ के बिना जानकारी के किछो से कऽ पबै छी, ताहि हेतु हमरा अहाँके समझना चाही पूजा कोन चीज छियै, भगवान कोन चीज छियै, माता पिता कोन चीज होइया, गुरु कोन चीज। नंद बाबा के घर में शालिग्राम के मूर्ति छलनि। रोज नंद बाबा ओहि शालिग्राम के भगवान के दूध से, जल से, गंगाजल से, मौध से, माखन से स्नान करेबै छै। भगवान कृष्ण सोचला जे एहि पत्थर के ऊपर दूध दही चढ़ै छै और असल गोबर से, गौमूत्र से मैया स्नान करेबै। असली भगवान तो हम छी ने, दूध दही मिश्री से हमरा स्नान कराना चाहिए। एक दिन एहि पत्थर के हमरा गायब करऽ पड़त। एहि पर दूध दही बहुत चढ़ि गेलै, मिश्री बहुत चढ़ि गेल छै, ई मिठगर बेसी भऽ गेल। नंद बाबा शालिग्राम भगवान के पूजा कऽ के रखलखिन, पूजा कऽ के रखलखिन, ओहि पे मिश्री बेसी चढ़ि गेल। भगवान कृष्ण कहलखिन आइ एहि पत्थर के हम गायब कऽ देबै। मैया जसोदा रसोई बना रहल छलखिन, नंद बाबा घर से निकल गेला, भगवान कन्हैया गेलखिन, शालिग्राम के मूर्ति के उठेलखिन झट आ मुंह में लेलखिन सट। शालिग्राम भगवान के मुंह में लऽ लेलखिन भगवान कृष्ण। जेना टॉफी के बच्चा चूसैया, तेना शालिग्राम के पत्थर के भगवान श्री कृष्ण चूसऽ लगलखिन। कहलखिन आहा, बड़ा मीठ लग। मैया जसोदा शालिग्राम भगवान के गेलखिन भोग लगेबै लेल, तऽ मंदिर में शालिग्राम भगवाने नहीं छथिन। जसोदा पूछै छथिन नंद बाबा से, ऐ जी, आ शालिग्राम भगवान के देखलहुँ की कहै छथिन नंद बाबा शालिग्राम भगवान के तऽ हम पूजा कऽ कऽ घर में राखि देलहुँ। तऽ मैया जसोदा कहै छै, अरे कन्हैया, तू बजै किया नहि छी, तोहर मुंह किया भारी छौ? आप घुमा लेलखिन मुड़ी, मैया चादर हटा देलखिन। कन्हैया के जे मुंह फूलल रहे, भगवान के दुनू मुंह के गाल फूलल जे रहनि से मैया दबा देलखिन। दबेलखिन से शालिग्राम नीचा खसि पड़ल। जसोदा कहै छथिन, भगवान, अरे कन्हैया, अहाँके घर में खाय वाला चीज कोनो और नहीं भेटल जे भगवाने के खा गेलिए? घर में खाय वाला चीज के अभाव जे अहाँ शालिग्राम के खा लेलहुँ, भगवान के खेलहुँ। कन्हैया कहै छथिन, मैया, ई भगवान थोड़ी छियै, ई तऽ पत्थर छियै। एहि पत्थर के ऊपर पिताजी ततेक मौध मिश्री चढ़ा देने रहथिन ने, चुट्टी लगै छलै, मीठ बेसी भऽ गेल रहै, ताहि लऽ कऽ हम चूसऽ लगलहुँ। कनि दिअ ने, एक बेर आओर चूसै छियै, बड़ा मीठगर छै। मैया जसोदा कहलखिन, कन्हैया, बड अहाँ उद्यमी बनि गेलहुँ हँ, अहाँके बड पिटाइ करब हम। मैया जसोदा शालिग्राम भगवान के स्नान करेलखिन, अभिषेक करेलखिन और कन्हैया के कहलखिन, कान पकड़ और माफी मांग जे हमरा से गलती भऽ गेल, हम अहाँके मुँह में लऽ। भगवान कृष्ण कान पकड़ के उठलखिन बैसलखिन शालिग्राम के पत्थर के आगा। कन्हैया के हंसी आबि गेलै, दुनिया पत्थर के रूप में हमरा पूजैया, ओहि पत्थर के आगा जाके कान पकड़ैया, तही पत्थर के आगा आए हम कान पकड़ के उठै छी बैसै छी, की दुनिया के रीत छी? मैया यशोदा कहलखिन, आइ के बाद एहन काज नहीं करब। प्रेम से बोले कृष्ण कन्हैया लाल की जय। मैया यशोदा लाला के कहलखिन, आब नाचू तऽ अहाँ। शेष महेश गणेश दिनेश सुरेश जाहि निरंतर ध्यावे, अछेद अवेद सुवेद बतावे। नारद से सुख व्यास रहे पचिहारी, कोई पुण्य पार न पावे। ताही अहि छछिया भरी छाछ पे नाच नचावे। जसोदा के आंगन में कन्हैया है प्रेम से नृत्य कर रहल छै। जसोदा तेरी भाग कही नहीं। जसोदा किनका कहल जाइए सरकार? यसम ददाती इति यशोदा। जे कृष्ण के चरित्र में यश के प्रदान करे, कृष्ण के गुणगान कर, गुणानुवाद करू। अगर कीर्ति चाहे छियै, जीवन में धन चाहे छियै, संपत्ति चाहे छियै, तऽ राधा रानी के संग भगवान कन्हैया एक से एक लीला केला है कन्हैया, जेमे कन्हैया ब्रजवासी के इच्छा पूरा करे के लेल गोविंद अनेक तरह के लीला केलखिन। साक्षात ब्रह्म। शृणु सखी कौतुकमेकम नंदिनी के तांगणे मया दुष्टम, गोधूली धूसरी तांगा नृत्यति वेदांत सिद्धांत। गाय के धूल से धूसरित अंग वाला वेदांत प्रतिपादित ब्रह्म आइ जसोदा के आंगन में नृत्य कऽ रहल छथिन। गोपी के नेत्र सजल भऽ गेलै, नम भऽ गेलै। गोपी ब्रज गोपी सोचै छथिन हम कन्हैया के कोना के दर्शन करब, हम अभागा छी ने, हम कन्हैया के दर्शन नहीं कऽ सकै छी। देखियौ कन्हैया कोना के नृत्य करै छथिन जसोदा के आंगन में। जसोदा भाग्यवती छथिन ते जसोदा के आंगन में आए भगवान नृत्य करी। हम ओहि भगवान के देखैयो लेल जायब ने तऽ हमर साउस बड़ा बदमाश यऽ, हमर साउस हमरा घर से बाहर नहीं जा दैया। बहुत कनिया आइ काल्हि के सोचैत हेथिन जे हमर साउस कहिया मरत, और बहुत लड़की तऽ सोचैत हेथिन जे हे भगवान हमरा ओहि घर में देव जे घर में बूढ़ा बुढ़िया पहिने से ऊपर टपकि गेल हुए, जे हम आजाद भऽ के रहब। ई साउस जे होइ छै ने बड़ा खतरनाक होइ छै। अपना तऽ पूरा गाम, अपना देखियौ ने पूरा गाम घुमि अबैया, कोना के देखे लेल जाय। हे कन्हैया अहीं कोनो उपाय करू अहाँके देखे के लेल। ई अहीं तरसैया आँखिक तारा दोसर ने अछि सहारा। हे जसोदा के लाला हमरो के इच्छा कैया पूरे बैना। एक कन्हैया कहिया हमर इच्छा अहाँ पूरा करब, कहिया ई आँखि अहाँ के दर्शन करब, ई आँखि तरस रहल यऽ। हम सबको अपना मन को सौस के सौस तकर सौस के समय के जे मटकी रहे ओहि मटकी पर एगो पत्थर मारलखिन, मटकी गेलै फूटि। ओहि मटकी के टुकड़ी के बीच आंगन में छिट देलखिन और केस तेस खोलि कऽ कननाइ शुरू कऽ देलखिन। साउस मंदिर से पूजा कऽ के एलखिन ने तऽ पुतोह के देखलखिन बीच आंगन में कानै। कहै छथिन साउस, कनिया है कनिया की भेला किया? ओ नंद के छौड़ा घर में आबि के पहिने ते मटकी फोड़ला, फेर जे ओहि नंद के छौड़ा के हम डटलहुँ तऽ हमर केस पकड़ि के खींच के मारलक। ओहि नंद के छौड़ा के एतेक हिम्मत हमरा घर में आबि के हमर पुतोह के मारत, हमर मटकी फोड़ दे। ओहि नंद के छौड़ा के आइ सबक सिखा के रह।